पर हेतै। कि मैगी कते जोर से झाड़ा लागि गेल। अरे बाबा, आइ कतौ नहि जेबै एम्हर उम्हर। हमरा जे खुलामे झाड़ा पीलाके आदत है ने, से बाथरूममे जाइ छी तऽ हमरा औंघिए लागि जाइए। बाप रे बाप रे। की भेल? अरे गए गए आवाज खाप रहे मुंह पर हिट लगे गए, मुंह पर हिट लगा। अरे बाप रे बाप, गए गए भाषण ले गए गए गए। कथी खेने रहै छै तोरा? बाथरूम नहि भेटलौ? हैं गए, पैखाना जे बना देने छियौ ताहिमे नहि। बनेने तऽ छियै तऽ ओ सरकारिए जकाँ छै ने, ओहिमे केमारी लागल छै। ओहि दिन धमिनिया नचैत रहियै ओहिमे। धरलकौ धमिनिया छिमारलकौ। बाप रे बाप, अगे गए, कहिया से ई सब आदत छौ? कहिया से ई सब आदत छौ तोरा? हमरा खेत पथार में झाड़ा फूक के आदत है। तऽ मुँह में झाड़ा फिरा के आदत छौ मुँह में? हैं गई, ओता हक देखी, ओता हक देखी हैं, सै के मुँह में हकना जरूरी चलो। बाप रे बाप। तऽ बाथरूम में केमारी किया नहि लगबै छियै? गई, के छै अंगना में हैं? आ के आगू आर पछुआ देख लेतो तोहार? के छै हौ? के छै बाड़ी में, घर में के छै? आ बाहर एक दिन गेलियै तऽ जते ताश खेलैत रही मनसा सब, सब एम्हर ओम्हर हुलकी पार। गई तऽ बाहर। कहलियै बाहर जे लोग हमरा देखते से होइ छै, अच्छा दीदी अहीं देखू हमरा। गई, अरे बाप रे, के पानि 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 पानि। माछ कतऽ से पैती? पानि, बाप रे बाप। जाल ने पोखरि में नहा ले। तू जो तू निकल हमरा घर से, तोरा से घर वाली के रख ले फिर। जा, कथी के हल्ला भेला? देखियौ ने, इनका मुंह मुंह पर कुत्ता हाकि देलकै या। की भेला हौ काका? देखा ओ ओ कुत्ता एहन तऽ नहि हो गे, पीला पीला। ओ हे, ई तऽ इंसान के गुण हो गे। तऽ अपने हाकि लेले होथिन। हैं, अपने केना हकते? एन्नी सोनी केना जेतै? गई। ए, ओ अगला के मरছা है, अगला के मरछा। हाँ रे, पता हम भी हकलियौ। हाँ, कोनी कहाँ हक देलियै? बाप रे बाप। ए, कोन केहन छी? जमाना के एकटा सिट्टी पैखाना छी, ओहिमे ने केमारी लागल छी ने पर्दा लागल छी, रास्ता पर के छी आ हमरा एकटा ए, खुला साथ रह काका। हो गेला कते दीवारा तऽ छै, बारियो छै, बारियो में चल जेती रहे हैं। बारी में हम नहीं। भगने छी जे ए मंगला, कुत्ता के तऽ देखै छियै जतऽ मन भेलै ततऽ हकि देलकै। मनुख के अगर नहि बाथरूम में हक दे तऽ एम्हर हकि देतै, अंगना में हकि देतै, दोसर काम हकि देतै। सुतल छलहुँ हँ। अंगना में हकती तऽ हमरे पोछऽ पड़ती ने। एहो पता नहि राति में कोन मोर खेने छलै। अरे केहन छी हैं? आ सीधे मुँह में आबि कऽ हकि देलकौ। बताउ, मुँह में- ए, हम्म। तो निकल निकल, एहन बहू से बिना बहू रहबो हो। हमरा लोग आदत एकरा लगल है कि बाहर उरा झाड़ा फिरे के बुझल है। एहन बहू के राखि कऽ कोन फायदा? आइ हमला खाइ से शुरुआत भऽ गेलै, फेर कोनो बाथरूम में एक दिन धमी कनि के हटि सांप बात रहै, ताहि दुआरे नहि जाइ छी। हटि कऽ बात करियौ, हटि कऽ बात करके तू हट, कनि घीच कऽ। नहीं नहीं मारन, एकरा समझा दे छै एना देख। समझा दै छियै। आइ मुंह पर हेक दिले, काल कतौ आर हेक देबै तऽ एना नीक लगे है के? अगे आँय? माय बाप इएह संस्कार देने छलौ? आँय, माइयो के मुँह में हगै छली, बाप के मुँह में हगै छली। मुँह तोरा माय बाप संस्कारे दै छै। आँय? जतऽ मन होतै ततऽ हकि देतै। पता हम कहै छलियै ललिया काकी बड़ नीक है। हँ, नीक नहि छै तऽ की? एहन अच्छा, नीक की करै छै छी? छुछुन्नर जकाँ चलि है। अरे। मुंह पर हगै छै अरे। सएह के। हमरा लगे पंछुओ नहि केने हेतै। बाप रे बाप। हँ, क्या तोर पूरा जाइ छी, कऽ लै छी पंचू। हम तऽ जाइ छी, पूरा गाँव हल्ला कऽ देबऽ। ए नहि रे बौआ, ए गोर पड़े। गोर की पकड़ छौ? ई हल्ला नहि करिया ककरो है। हल्ला करे वाला बात है। तोहर बौआ के सब पछो नहि कहियै ककरो रे। एक तऽ नाक ओहिना कटल अछि पहिने सँ, बुढ़ारी मे बियाह कऽ केकरा अनलहुँ आँय? जते सुन्दर देखे में छल, ओहन नहीं है लेकिन। नहीं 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 नहीं। अच्छा, नहीं कहब, नहीं। नहीं, नहीं कहिया। औ।